एते खा लेलियै जे राति कऽ हमरा लगैया जे कदम पेट हमर जाइ छी। अरे बाप, लगैया जे कहूँ धोतीमे नहि भऽ जाय। नहि नहि, एही खेतमे चलि जाइ छी, एही खेत। ए, अरे बाप रे बाप, एकदम की तरकारी बनल रहै। कहैत रहै कि हम भोज भात नहि खायब, लेकिन रहल तऽ जाइ नहि जाय। हम तऽ चलि जेबे करै छियै। खाइ कालमे सब मोन रहै। एहि खेतमे चलि जाइ छियै, खजूर बनल छै नहि ने, देख लै छियै, ताहिके बाद कतऽ बैसू? एतहि बैस जाइ छी, केओ है नहि ने। नहि हे, आ आ नहि है। हे, माइये। हाँ, बोलू ना कनिया। कहलियै कि शौचालय बना ली तऽ कते नीक होइतै। ई ठंडा के दिनमे जायके नहि मोन करैत रहै छै, आ लेकिन की करबै, ई सब कोनो अथी वाला बात है जे लोक नहि जतै एतै? ठीके कहै छियै कनिया, बरसातमे और जाड़के दिनमे बाहर भीतर जायके बड़ दिक्कत होइ है कनि। ये माय। हाँ, बोलू ना की। कहलियै कि कते दूर जेबै जे बड़ ठंडा लगै छौ, नहि देखै छै बन सब सन्नाटा सब, एहिसँ डरो लगै हमरा। ठीके कहै छै कनिया, राति आब अन्हार हो गेलै, के देखतै? चलू ने, इएह खजूरके खेतीमे बैठ जाब। किन्नी से जाइए? किन्नी से रास्ता है? इधर से आओ ना, इधर से है। चल। ठीक से आब, काँटा सब है कन, काँटा सब बड़। माय, तऽ अहाँ एहिठाम बैठ रहू, हम आगे हाँ। जाइ छी। सुन, अहाँ आगे चलि जाउ, बैठ, हम इधरे बैठ जाइ छी। ठीक। बोल। ठीक। गैम्या गैम्या, जेना जब पेटमे हुजुराइ है कन। बाप रे, लेलकै छल हमर बेटा मुरई जे खा लेलियै। कहलियै की जे मुरई खा लै छी, बढ़िआँ होइ है, जे बाप रे, गैस बनि गेल छै, भराम भराम जेना जाइ छूटै है। जेना लगैया जे आ घर आलू पर जे होइत के रहए तऽ कनिया की कहितियै, माय कथी खा लेलकै? हमरे बदनामी होइत रहए, भने अकेले बैठली है। बाप रे। बाप रे, आब जेना बुझाइ पेट हौला हो गेल। ई सच में कहे कि मुरई के ठेकार और मुरई के हवा पाद नहीं छपै है कहूँ। बाप रे। अरे बाप रे, खेलिए आलू, ई मुरई जहित किया महकै छै? आय, अरे बाप रे, अरे बाप रे बाप रे, बाप रे आ। हम तऽ खेलियै मुरई, मुरई जकाँ ने पाद महकतै तऽ ई आलूके केना सड़न सड़न, जेना बुझाइ भोजमे कोइ खेने रहै सब्जी तेना महक आबै है कन। आनन्द आबि गेलै। अगल बगलमे तऽ कोइ हैयो नहि है कन, कोइ हैयो के नहि गेल है जे महकै है कन, पता नहि। आँय, हमरा लगैया केओ नहि ने है अगल बगलमे। आँय, नहि है तब ई मुरईके महक कतऽसँ आबै है? आँय, एक बेर कनि पेट सहला लै छियै। ए, आ, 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 निकलि जेतै आब सब। अरे बाप रे, अरे बाप रे बाप, जते रहै आलूके कोलखैया सब सब निकललै आब। रे बाप रे बाप रे बाप, आ फेर मुरै जहित महकै है। हम तऽ खेलियै आलू कोबीके तरकारी, ई मुरै जहित के तब महकै है। आँय, केओ है नहि ने, हमरा तऽ कोइ नजरमे नहि आबै है। बाप रे बाप, आब कनि पेट हौला लागै है कन। आइ दिन से मुरई कहियो नहि खायब, खेबो करबै तऽ कनियो मनियो खायब। आ ई लेकिन महकै है कथी ला आलू जकाँ? पंछुआ कऽ लै छी आ उठब। धऽ दै छियै गाय मे। गाय, ये बूढ़वा तऽ हमरा देख लेलक झाड़ा फिरैत। ये बन्हे पोता रे, टटीबा रे, आँखि में रतौनी धेने छला। बाप रे। हमरे की सब देखला, बता पहिले तू। किछो नहि बाप देखलियौ। रे, हम कहै छली अरे कि किछो नहि सड़न सड़न देखलियौ, की हम की महकै देखबै? है कन, आ ये बूढ़वा एकरा हम टाटी पर धऽ दू। आह, गाय ने पर, गाय ने पर। पोता गाय ने पड़बो तऽ पूजा करबो। पहिले ई बता तू की सब देखलहन? अरे किछो नहि बाप रे, देखलियौ हम। हम तऽ आराम से ओहि कोना में झाड़ा फिरे गेलियै, ई नुका के हमरा अरे हम देखै किछो छै। नहि देखलियौ या। फेर तू किछो नहि देखली? नहि। सच में नहि देखली? खाली महक सुंघलियौ। अगल बगल देख के नहि तोरा रहे घलो जे तू हमरा पीछू में जाके हम पहिले बैठल रहियै हम की। पोता कहीं के। बाप रे, आइ अरे, गांव समाज में हमरा रे बुढ़िया, की होत, हमरा कहूँ के गाली इज्जत देबै नहि रे। बचता। गाली देबै। बाप रे कनिया मत पूछू। की भेल? अहाँके हम उधर भेज देली हाँ। और हम इधर बैठली। हमरा तऽ मुरई खेली तऽ मुरैये जकाँ ने पाद महकता हाँ। चाही, हवा छूटता। हाँ हाँ। हम कही ये अथी आलू जकाँ सड़न सड़न की महकै है कन। बाप रे, उठली हन पानी लऽ कऽ तऽ देखलियै बोंगहक पोता बुढ़वा के ओहि कोना में ले। एना कऽ के चश्मा बोंगा लगा के के पोता देखै कहबे है। तू बोंगा के पोता। हैं? बाप तू रे हमरा कनिया मत बगल में पूछू। बैठ आइ तऽ के हम झाड़ा कहूँ के पिएला। नहि बचली। हाय, आइ गाँव हिनका समाज कनको में लाज की शरम नहि कहत भेलै? नहि कहत। आँय, बेलज्जा कनको लाज शरम निर्लज्जा नहि भेलै? जे तोरा माय बहिन नहि हौ, बहु बेटी नहि हौ, पर बोंगहक पोता कहीं के। मुँह सम्हार के बाज, मुँह सम्हार के बाज, बुझलियै कि नहि? अहीं हमरा बाप बगल रे। में बैठ के दिशा फिर देलिया। तोरा से पहिले हम हो गए छली, तोरा पीछे हम केना देबो? आँय, हम पेट खराब रहा। हम करै छखन। पेट खराब कनिया मत दौड़ल पूछू, एलहुँ। हमरा लगा ई बुढ़वा सब कुछ हमरा देख लेलक। आइ कहूँ के हम छी माय। गाँव समाज ना, में जे कुछो देखलियै। आइ तऽ हम की करब नहि करब। बाप माय, रे। हाँ खाली कहि देथिन जे केकरो नहि कहतै। बुढ़वा सुन, पहिले तू की सब देख रहन से पहिले तू खोल के बता। तू हमरा जे सब देखले से तू नहीं ने कहले जे तोरा हम किया देखबो? हम तोरा पर तऽ ध्यानो नहि देबै तऽ तोरा हम की देखबो? तो अहूँ तो हमने की देखलियै? आ देख ले, आ गाँव में जाके केकरो कहिए के नहीं ई सब बात, ई सब बात इहे पर खत्म कऽ दिए। तो हमरा जाय पड़ले है ना पूरा गाँव में आ नहि तऽ ई भूल जइहा, अगर कहलही तऽ तू मर्दाबा छ तऽ हमहूँ मौगी छौ, हम उनटे तोरा फंसा देबो कि जानबूझ के हमरा पीछू में हो गए छला सब कुछ देखे अगे हम बूढ़ भऽ गेलहुँ तऽ चलथिन चलथिन माय, बाप रे, कथी लए हल्ला गुल्ला करै छथिन? की कहू, ठीके कहै छियै, हल्ला करे से हमरे कते बदनाम। जुग खराब भऽ एगो गेलै। बात बुझै छथिन? की? कते जुग खराब भऽ हिनका गेलै। तऽ कते दिन से कहै छै कि शौचालय बना लेते, शौचालय बना लेते, ही नहि बनलखिन। अगर इएह हादसा अगर हमरा साथे भऽ जेतै तऽ कते बड़का बात भऽ जेतै। तऽ ठीके कहै छै अहाँ कनिया। आब हम एहि बेरा जनवरी तऽ है कन फरवरी तक, लास्ट फरवरी तक छौड़ा के कहबै बाथरूम बनाइए दी। देखथिन तऽ माय, अगर हाँ। रहितै तऽ एते ठंडा में आबू कि नहि पड़तै। एकर अथी लाज नहि होइए। चलथिन। हैं? नहि होत का हाँ। बुढ़वा नहि देख। देखलियै, अपने बुढ़िया भऽ कऽ दिशा फिरै छलै, हमरा फंसा देलक। ऊपरसँ पुतहुओ के नेने आबै बाड़ी बन में दिशा फिरबै लए। हैं? एगो शौचालय नहि बना सकै। हम तऽ बूढ़ पुरन पुरनिया भेली, हमरा राति भोज खा लेली, आँत कमजोर रहए, हम दिशा हमरे फंसबै छलै जे हमर देख लेली। कहू तऽ हम कुछो नहि देखलियै। आब जाइ छी घर पर, लेकिन कहबै नहि ककरो, हमरो इज्जत प्रतिष्ठा पर पड़त।